भऽ जाय। हमहूँ तऽ उहे चाहै छी जे नीक लड़की भेटतै ने तऽ गोलगप्पाके बियाह करा दी। हमरो कोइ घरमे करऽ धरऽ वाला भऽ जेतै तऽ हमहूँ अपन बाधके काम देखैत रहब। हँ, हम एन्हर ओन्हर का लड़की नहि देखाबी अहाँके, ओकर जे फैमिलियो सब देखबै ने बड नीक। तही से ने अहाँके कहली कनिया जे हमरा एगो नीक लड़की देखावला, हमरा विश्वास है अहाँ पर। गै बौआ। हाँ माय। या नहीं आना बेटी, या नहीं आ। कथी? ये गिलास पानी लाना, प्यास लागि गेल, सफे सुथरा करे तो टाइम लागि जाइ है। आइ गे माय, तू कहने छली मेहमान सब एतै। हाँ गैया आबऽ वाला है, अबिते होतै ना तो तब पानी लाबऽ ना। कखन एतौ ओते लेट? के जान गेलियै, कहने छलियै कनिया जे सवेरे चलि अयबै, अखनी तक नहि एलियै, हमरा घासो भूसा लए जाइके है। ला हाल दबर ला भऽ जेतै काम। छियो भऽ गेल। ए नमस्कार नमस्कार, या बैठे जाइ जाउ, या या बात तकै छियै जे कखनी अतै नहि अतै। केना छी, केना अयली? हम सब तऽ ठीक छियै, अहाँ सब बैठू। केना छी? बैठू बौआ, बैठ बैठ। चारि गो कुर्सी सवेरे से छी मंगा कऽ धऽ देने, बैठू ने यौ। अहूँ बैसू ने। लेट बैठ। भऽ गेलै कनि काका की तै। कहू केना की है, सब चीज बढ़िया है? हाँ हाँ, इहे हमर बेटा है। बढ़िया। की नाम है बा? गोलगप्पा। गोलगप्पा, बड़ चिकन बड़। कथी करै छी? काम करै छी। से तऽ सब काम करै है, काम कोन? इलेक्ट्रिक के। बढ़िया बा। इंजीनियर है, इलेक्ट्रिक इंजीनियर है हमर बेटा। हाँ ओहने इंजीनियर हमरा घर में आयल रहै, चट दबर तार जोड़ि देलकै आ भेपर जे बरलै से लीला लगा देलकै। ती उहे पढ़ाई पढ़ने है हमर बेटा। बड़ चिकन बड़ चिकन। केना लड़का नीक बुझायल? बड़ बढ़िया, कामे बड़ बढ़िया। तऽ एक बेर आब लड़की के तऽ देखा दिअ। यौ भैया कहलियै जे पानि तानि जे ओरियान केने रह। यौ भैया हमरो बेटी देखऽ सुनऽमे बड़ सुशील, घरके पूरे काम करैए। आ जब जे देलकै 10 क्लास पढ़ैत रहै तऽ मौगी मेहर छी, अकेले हमरा नहि सम्हरल, तऽ हम कहलियै घरेमे रह। तऽ सिलाइ कटाइ मशीन छियै कीन देने, रङ्ग बिरङ्गके खिड़की पर खिड़की जोड़ि दै हइ बाँहि सबमे। काकी हम सब बात एकरा सबके कहि देने छियै। हमरो ओहने घरेलू लड़की चाही। ये अच्छा, अहाँ सब जे एली या जी से गाड़ी कतऽ लगैने छी? गाड़ी? हाँ मतलब एली या जे जे गाड़ी से से गाड़ी कतऽ रोडे पर छोड़ि देने छियै? नजदीके है ने तऽ पैदले चलि एलियै हमसब। आँय? हाँ। कहि दैया। पैदले चलि हाय इलेक्ट्रिक के कहै है जोड़ै है तार के आ गोरे गोरे यहाँ अबै छियै। काकी, ओ- आय काकी काकी नहि कहू से कहि दै छी हम। खानदान ठीक है खानदान। ना है बौआ, चाय लऽ जाओ, चाय ताय नहि दे, कुछो नहि दे। जे आदमी पैरे पैरे भीख मंगा जकाँ आयल हमरा दूरा पर से हमरा बेटियो के गोरे गोरे लऽ जाइत ना। केहन बात अहाँ बजै छी? इंजीनियर है हमर बेटा, 10 से पढ़ल है अहाँके बेटी, तै पत्ते घुमा। बाप रे बा, इंजीनियर है तऽ गोरे गोरे चलै है, आ जब इंजीनियर नहि रहतै तब तऽ घुसैक कऽ चलतै जोंक जकाँ। ए अहाँके मतलब बड़का स्टैंडर्ड घर चाही, 4 चक्का हाँ, वाला ये नहि? अपना बेटी के मुंह ठाम मिला लिया, हमर बेटी लग में यहाँ नौकरनियो जकाँ नहि लगै छी। काकी अगुआ सबके आगू में एहन बात सब नहि कहि। ए तऽ ओहन से कैला अगुआ बनाबियै? निकलू हमरा घर से, जा अरे निकलू। कनिया, केहन के घर में तू घर देखी करवा लैला हमरा? अहाँ चुपू न, चुपू न। ए निकाल हमरा घर से। ये तो यहाँ के केहन लड़का चाहिए? आँय? केहन लड़का चाहिए हमरा? स्टैंडर्ड राजकुमार सन के लड़का चाही, बंगला रह चाही, घर में जे जाए हमर बेटी तऽ टाइल्स लागल हुए, टाइल्स से मुंह देखाय, तरकारी कीनऽ जाय तऽ कार सजाय, बुझलियै? काकी। कमती में पुलिस वाला सब जे रहै है तऽ पुलिस वाला सब गाड़ी के सायरन गुई गुई बजैत रहै, ओहिमे हमर बेटी नथिया टीका पहिर कऽ बैठतै, ओकर शोभा सुंदर आ भिखमंगा सर जेतै तकर। निकलू हमरा घर से। एहि जन्म में तो पूरा नहीं होतो, अब अगला जन्म के बात हम नहीं कहब। गे तोरा एहन एहन अगुआ के हम तऽ नोच देबै लोल के। चलू, एकरा ओहन घर चाही ना, ठीक है, हमरा सबके एहन घर में कुटमैती नहीं करे। जे भाग निर्लज्जिया सब कहि के निकल हमरा घर से। ला बेटी चाय हम अपने पियब। धो छो सबके यो भैया केहन कहाँ के उठा के हमरा बेटी के लागी। चल तोरा बढ़िया घर में मतार जिंदा हो तो चिंता कैला करे छे। माय गे, तू जे पुलिस वाला बात कहली ने, हमरो शौक लगी ऑफिसर रहती हमर घर में। बस हम पुलिसे वाला कर, कोनो पुलिस के देखती स्टैंडरी खुटुर खुटुर चले, केहनो मुद्दा में टंगरा दी, वो हमरा नीमन लगैया। चल चल छोड़ कुर्सी द अभी काकी के। कनिया एते भारी हमरा बेइज्जती केलकी ने, हमरा से दुश्मनी मोल लेलकी, ओकरा हम गोर में नाक रगड़बैलियै तऽ हमरो नाम रमोल वाली नहीं। देख लै छी केना ओकरा बेटी के नीमन घर में बियाह होइ छै। ओते नहीं पीता, आब जब भऽ गेलै से भऽ गेलै। दे दे राम दिला दे राम देने वाले सीताराम। भौजी है गई नानी गई गई नानी गई कल कथू दर्द देने गए ये कुत्ता एक के थप्पड़ मारबन तोरा नानी न तोरा छियाओ नानी नहीं कहियो नहीं। गई माई गई नानी कुछ दे देना भीख गई रे कुत्ता एक के थप्पड़ मारबन तोरा माई न तोरा छियो हां तो कथी कहियो तू ही कह ना दीदी कह दीदी दीदी कहियो हाँ। तब पहुना क्या हो पहुना हाँ? घर में कत जाइ छै बाहर रह ना कहलिए कुछ भीख दे देना दै छियो नानी कहियो बा हमरा जल्दी दे फेरो दोसरो ठाम जाय पड़ते हां दै छी नहीं हाँ जल्दी निकल एके ठाम गेला से नहीं पेट पाल रहे थे दूसरो ठाम जाय पड़ते गैया न गई दीदी अबे छी नहीं ठीक है हाँ। ले आए गे दीदी हां 10 रुपया देली गाय तो कते पहुना के लकवा खा ले तो हे परी बा तोरे लकवा धल तू ले आए गे फेनो 10 रुपया देली जीजा के कोढ़ी फूट जेतौ रे कोरही बा जीजा पहुना एक को के रही ले आ जो ने आब ई के कर घर साइड में उ टॉयलेट है घर नहीं है टॉयलेट है हाँ। कहले दीदी गाय कुछ खाए ला दे ना भूख बड़ी जोर से लागल है बा कुत्ता उ देलियो नहीं पैसा देलियो न त खाए ला कत से दिउ जो नहीं खाए ला निकलना ही हमसे ठीक है ई कोन नमूना पीस भीख मंगा है दे दे राम दिला दे राम देने वाले जय सीताराम गए नानी गए काकी गए मौसी गए गए काकी गए बहराया न गए कनी भीख देना हे हे, रुक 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 हमरा पहले भीख ले दे आ तकर बाद में तू ली है सारा दुआ हम तोरा भीख मांगी बुझाइ छियै हाँ त बुझाइ नहीं छी हमरे जकाँ तऽ सट सिंह घर में घुसल जाइ छी रे मरकी वाला ई हमरे घर है भीख लिया के हो कि नहीं तोरे घर हाँ लेके की काकी गए गे काकी भीख देना गए सुन ना काकी गए भीख देना हे काकी वाला एकटा थप्पड़ देबो ने हम तोरा काकी नजर आबै छियै अच्छा ठीक है नानी गए भीख देना हे घर थप्पड़ बैठा देबा भीखो नहीं देबो अपना घर से अखिन त भगा देबो हाँ। तो अच्छा ठीक है तू ही कह कथी कहियो कुछ नहीं कह हमरा रुक दै छियौ भीख गए कुछो कनिका भीख दे ना जल्दी कहलियो नहीं दै छियौ बेसी लगर पानी कले तखने हम भगा देबो हाँ। अच्छा ठीक है कुछो नटंकी बाज आदमी कहाँ के आ, दोसर नानी ने घर है गए जल्दी भीख देना गए रुक नहीं आबै छियौ गोरिया चांद के जोरिया नियन गोर बारू हो गोरिया चांद के जोरिया नियन गोर बारू हो तोहर जोर केहू नहीं के तू बेजोर बारू हो हे टाठी वाला ये ले आपका बेसी लगर पानी निकाल ले चुपचाप जो ले से अच्छा ठीक है कुछ हे कुछ नहीं कह दे छो सारा धुआ चुप ना जो नहीं ले से दादा लिउ नहीं पैसा जो नहीं ले से ठीक ले ना पढ़ी बा कुत्ता ना टंग के बाज है भागे ले से भाग चुप नानी गए भीख दे ना हे हम देलियो ने भीख ई हमरा दीदी है भागे ले से भाग ले फेस फाड़ली ने तो देख लू गई माय कते ना टंग के बाज भीख मांगा छलिया दिमाग खराब क के राख देलकै बहिन बड़ नाटक करबै छलै भीख मंगा के मारे स्टाइल मार मार के भीख मांगे छलै दिमाग खराब क देलकै या दीदी बैसू या बैसू एकरा सँ नीमन जोड़ीदार नहीं मिलते कलकतिया वाली बेटी के रुक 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 होठ में लाली कान में बाली कैला रुकिए पैसा देबी तो मात्र रुकबो है देव की तू जते पैसा लेबे ना हाँ। तोरा तते पैसा हम देबो सच मुदा एगो काम करऽ पड़तौ हमरा ला पैसा के लेल कोन काम करऽ पड़तै उ काम करे ला तैयारी छियै हम हम जे जे कहबो से से करबी ना हाँ चल कत्ता हमरा जरे चल ना अच्छा ठीक है चली चल ना जतऽ कहै छु ततऽ हाँ हेलो हाँ कहू ना देखियौ हमारा लड़का में लड़का बढ़िया हुआ चाहिए ऑफिशियल हाँ ये ऑफिस अड्डा में काम करे वाला मोछ के आ मोछो नहीं रहते तैयो चलते हाँ हाँ लू ठीक है आओ ना जखनी अब तखनी हम घरे पर रह होते होते लो माय गई कथी भेल बेटी पुलिस ऑफिसर गई हाँ पुलिस ऑफिसर कहने छियै सबके जे पुलिसे वाला चाही तऽ कहने कहलकै छी ना हाँ गे माय गे हे बंदूक हमरा देखा के बड़ मन करे किया न रही है घर वाला जे पुलिस भेटतौ तऽ दिन राति कहतौ बंदूक पकड़ने रह, ओ जेना खौतै पीतै नहतै सोनतै तऽ तोही धैने रहबे। हमरो सबके शक छला पहिले बचपन में जे हवलदार घर वाला रहितै तऽ हमहूँ डंटा लऽ कऽ ठाढ़ रहिती, लेकिन नहि भेलै। इहे हमरा करा देने तो तू देख ले, तोरे देखा हाँ देबो। गए वही दुआरे हम छी, हमरा शक लागल हमरा बेटी के एहन घर वाला होय जे ओकरा देख देख के हमहूँ सुख सुविधा करी, बुझलै? हे, पुलिस घर वाला रहती ना हमार, आ जखन अइते तखन बंदूक निकाल लेबै आ तोरा देखबे। गमर गेली गए, देखली डरा गेली ना गई? यही ना कका लोग चट दबरे ना का डाँड़ में रखने रही, देख जेना घर वाला रहतो रखने, कहतो ये कनी धरू तऽ पकड़ लिए, कोई एलो शॉर्ट सन खिचिया छक सन लगा दिए। हाँ हम तऽ वो दिन देखऽ लाग मन होइया सपना देखै छी। कहल अखन फोन छलियै ओकरे आयल, कहलकै जे हाँ ठीक है लड़का ओहन भेटतै हम तुरन्ते अबै छी। हम कहलियै या बाप रे बाप, तू तो प्योर पुलिस लगे छे। पुलिस जकाँ लगै छियै ने? तम रुक ना, तम हीरो बुझाइ छै, गजब गजब बुझाइ छै, बाते छोड़ दे। ए ढिमकी कनिया, ढिमकी। हाँ दीदी, कथी देखो गई माय गई, एकरा पुलिस पुलिस ही बन गेलै। हाँ हम एकरा बनेलियै या। गे माय गे, कोई नहीं चिन्ह सकतै एकरा, असली पुलिस लगै है। असली लागै छी ने? चल अबै छी, चल के देखा। चल के जियै? हाँ चल के देखा। दे दे राम दिला दे राम देने सीताराम। भिखमंगा जकाँ करै छै तऽ केना होतो? ता भिखमंगे छियै तऽ भिखमंगा जकाँ नहि करी तऽ केना करियै? अभी तो पुलिस छै। अच्छा पुलिस छियै? पुलिस के ड्रेस पहना के तोरा पुलिस बनेलियो ने। पुलिस एना एना चलै छै, देख रे सीना तानि के एना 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 लेफ्ट राइट पुलिस करै छै ने, कि पुलिस एना एना करतै? देखा देखा चल के देखा। Left right left right left. दे दे राम दिला दे राम देने वाले सीता। हम काठी वाला तू तो भिखमंगा वाला आदते नहीं छोड़ै छै, तऽ केना स्टैंडर्ड बनबे? आय तोरा पुलिस बन के हौ? हाँ बने के। तो तू भिखमंगा जकाँ केला करै छै? आप नहीं करबे। पुलिस केना चली है? केना चले है? ना ना कह के लेफ्ट राइट से खेलियो ना। हाँ। एकदम एटीट्यूड में रह। एटीट्यूड में? हाँ। अच्छा ठीक है देखा। लेफ्ट राइट लेफ्ट राइट। दे दे राम दिला दे राम दे दे राम राम। ए तोरा से न होय वाला, खोल हमर। हे गे my गे, गे my गे काकी के ले कपड़ा खोल छु, गोर लगे छु गे, गे नानी गे, गे गोर लगे छु गे, गे my गे। सुन, तोरा पाई लेके हौ? लेके। तोरा पुलिस बने के हौ? बने के है। तू के छे? हम पुलिस। भिखमंगा जकाँ केला करै छे? आब नहीं करबे। बुझाइ एकर खानदानी आदत है। धरे है, छोट से तो भीख मांगे छियै ना, हमर प्रैक्टिस बनल है भीख मांगे में, त अभी केना पुलिस बन जेबै? के बाजी कहै छियै लेफ्ट कहा जाए, दे दे राम दिला दे राम। सुन, आदमी जे करी से होई है। भीख केला मांगे छे? पेट पाले ला। कते पैसा कमाई छे? ए पैसा के बात नहीं करू, मोबाइल देखाओ, पैसा बहुत कमाई छियै। सुन ना, हाँ। दूरे दूरे भीख मांग के आ एक ठिया पाई कमाई के हाउ। हाँ एक ठा। तो हमर बात कर। अच्छा ठीक है करबी। अब तो हमरा भीख मंगा ना, हमरा पुलिस चाहिए, पुलिस। अच्छा पुलिस। हाँ my हाँ क्या ये एकरा केना छी पुलिस बनेने? रे ई भीख मंगा है, एकरा हम पुलिस बनेलिए कलकतिया वाली से बदला लियला। केना तोरा हमरा बेइज्जत कलकू बिसरि गेले? ये दीदी इतना टाका पुलिस सब कोई नहीं डरैते भागो। दे दे राम विश्वास करे एकरा बुते हेतै ओकरा बदला लेल भ जतै। ऐ हाँ कथि कालू करला? कके देखा। दे दे राम दिला दे। देखला की एकरा बुते होतै यारो। ए टेंशन नहीं लू ना हाथ सब, जत्ता जाय के तत्ता चलू हम क लेबे, याद भ गेलै। साचो। हाँ, साचो। अइयो होबे नहीं होया ओइयो हेतै यारो। चल।